खाइ छियै? हाँ। आइ हम पितराइन खा रहल छी और ई बड़की काकी तेल सिंदूर करे। हम बड़की काकी के माँ के बदला के खा रहल छी पितराइन। जिनकर मम्मी माँ नहि होइ छथिन आ सास नहि होइ छथिन से पितराइन खुआबै छथिन। बड़की काकी दूओ गोटा के पितराइन खुएलखिन हेँ। पहिले तेल सिन्दूर कयल जाइ। पहिले तेल सिन्दूर कयल जाइत अछि। तेल सिन्दूर कऽ देलखिन हेँ। अठवा बाती कयल छै, हम बैसल छियै। हैया खाना परसल जा रहल छै पितराइन के। दालि कै रंग के सब्जी बनै छै, एहिमे आलू परोड़ छै, ओल के चटनी अछि, सजमनि के भुजिया है, पानि देल गेल अछि, परोड़ के भुजिया अछि, अदौरी भाटा के सब्जी अछि, घी और ई तरुआ सब देल जाइत अछि, पापड़। ई आलू के तरुआ है, बैगन के तरुआ अछि, मतलब भाटा के तरुआ अछि और सब चीज खाय लए आबि रहल छै। ये तिलकोरो आबि गेल। मैथिल में तिलकोर के बिना तरुआ पूरा नहीं होइ छै मिथिला के। तो सब चीज सचार लागि गेल छै। आब हम खेनाइ शुरू करबै।